रोकी रह हेलो, तू हमरे चढ़बै चल रहले रो। सबटा काज तू ठीक कऽ आयल छै, सब गप सब भऽ गेल छौ आ तू फाइट पर हमरा चढ़ा रहल छै ने। एहिमे फाइट पर चढ़बऽ वाला की बात भऽ गेल भैया? काज हमरा और गाम वाली के पसंद अछि और अहाँ के नाम पर ओ सब तैयारे भऽ गेला, ताहिमे फाइट पर चढ़बऽ वाला की बात भऽ गेल? हमरा नाम पर तैयार भऽ गेल? अरे तू बेर बेर ई किया सुना रहल छी जे हमरा नाम पर तैयार भऽ गेल, हमरा नाम पर तैयार भऽ गेल? अरे हमरा लग कोनो पाइयक गाछ है जे जाकऽ हिला देलियै या पाइ झहरऽ लगलै? ओहो, तऽ आब ई बात हमरा कने दान करबाक है तखन अहाँके गाछ पर पाइ फड़ैत अछि, और अपना जे मोन भेल छलै तऽ 1.5 लाख लुटा कऽ चलि एलहुँ, आ सब दिन गाम पर चौक के बेला के उठेता तऽ नाम कमाए वाला गोसाई बाबू, और हमरा बेर में ढकेला पर पाइ। लो पीरन, तू बुझऽ के प्रयास कर ना, ने मदद मदद जकाँ नहि होइ छै कि तू जे जे चाहबा से से हम करऽ लागू। भैया एते दिन ओ अहाँके बेटी, और आब अहाँ हमरा मदद करब? तू सबटा गप सप तऽ तू फाइनल कऽ आयल छह आ तू हमरे तखन से पाठ पढ़ा रहल छह ने। एरो फिर तू सब काज हमरे भरोसे ठीक कलिहे की? यौ भैया अहाँके कथी के हम भरोसा करू? गाम वाली हमरा सदिखन कहै छलै जे भैया पर एते कखनो विश्वास नहि करू, खत्ता में खसब। बेसी फटर फटर नहीं बाज, अब बेसी सीमा से बाहर बात नहीं बाजल कर। अब एक आखर जे आगा बढ़े तो हमरा से बेजा क्यों नहीं हेतो, बुझले? हम गोबर पर पत्थर नहीं फेंके चाहे छी। ओहो, तऽ आब हम भऽ गेलहुँ गोबर। भैया अहूँ आब अपन औकात में रहू, बुझलियै ने? बड पाइयक और काबिलक दाबी है तो ओरिया के रखने रहू, काज है। अरे तू हमर की कहलबे रे? यौ अहाँ सब एना बात नहीं बढ़बै जाओ। हम बात बढ़ा रहल छी तखन से एकरा देखै नहि छी केना बाजि रहल है। यौ छोटका बौआ अहीं शांत हो जाओ, हे अहाँके हम हाथ जोड़ै छी, अहाँके भैया के बीपी छै, बीपी। भौजी भैया के जब बीपी छै तो हमरो है सीपी, सीपी फाटि जायत तऽ केओ गोटे नहि ठहरब, बुझलियै ने? कहियो ने अपन बीपी ओरिया के अपने लग रखता। अरे तू हमर की कहलबे रे? घोर कलियुग अछि, कलियुग। जाहि सहोदर ला जिंदगी भर एते करैत रहलहुँ, ई आब हमरा आँखि देखा रहल है। हे दुनू गोटा में केओ गोटा तऽ शांत हो जाओ। हे छोटका बौआ अहाँके हम पैर पकड़ै छी, अहीं शांत भऽ जाओ। हमरा किया कहै छी शांत बोला भौजी? हम कहाँ किछु कहि रहल छियै? भैया के नहि बुझल छलै ने जे हमरा दू दू टा कन्यादान अछि, एके माय बाप के दुनू संतान छी। भैया के पढ़बाक बेसी इच्छा छलनि, पढ़नाइ आओर छलथि है, बैसऽ के आदत छलनि है, अधिकारी बनि गेला। हम नहि पढ़ि सकलहुँ तऽ घर देख रहल छी। एकर मतलब ई नहि ने जे ओ जएह कहता सएह हम सही। गोसाई छहो। हे दुनू गोटा शांत हो जाओ, बाहरक लोक के ई सब बात नहीं पता चले, सब बात के कोनो ने कोनो समाधान अवश्य होइत छै। छोड़ू भौजी, एहि घर के लोक से तऽ बाहरे के लोक नीक। हे दुनू गोटा कनी काल ला शांत भऽ जाओ, बाहरक लोक नहीं बुझाय, घरक फसाद घरे में निपट जाए सएह बढ़िया। हर बात के कोनो ने कोनो समाधान अवश्य होत। ओ फिरन सर, की बात छै गोसाई भैया? अहाँ दुनू गोटा के मुंह लटकल ये, एक भाई उमर मुंह घुमेने छी आ एक भाई इमहर घुमेने छी। हौ नहीं बतबऽ चाहैत हुअ तऽ कोनो बात नहीं, कोनो विशेष बात छौ की? नहीं नहीं, कोनो खास बात नहीं। हौ नहीं खास बात छौ तऽ जे बात छौ से बता दे। भऽ सकैया किछु मदद कऽ सकियौ। की कहू गुलाबिया, हमरा सब बिन पूछने ई फिरन कुटमैती ठीक कऽ के आयल चलि आयल। अरे फिरन, रौ तोरा कोनो गत्तर में लाज नहीं छौ रौ? अरे तू एतेक पैघ बात गोसाई से छुपेले? एतबे नहीं ने कहऽ के लेल तऽ आदर्श ठीक कऽ के अयला, मुदा बियाह राति के जे खर्चा सुनब तऽ कान फाटि जायत, कान फाटि जायत। सुना दे, इएह ने 2-3 लाख हेतै? नहीं यौ, 12 लाख, 12 लाख। 12 लाख? आ ई सब खर्चा के माथा, सब खर्चा हमरे माथा पर ठोका चाहिए। 12 लाख रौ गोसाई? हँ, ई ठीक से नहीं बुझने हेतै रौ फिरन। रौ गोसाई ओहन सहोदर भाई तो भगवान 7 जन मुदैयो के देथू। हे जो भैया संगे जाकर सब बात बढ़िया से बुझ जा। भैया छोड़ू एहि सब बात के, गाम वाली हमरा ठीके बुझेने छल जे पहले जाकर कुटमैती के सबटा बात फाइनल कऽ कऽ, नहीं तो भैया के कहबे तो टका के नामे पर फतफत करऽ लगता। रे रे फिरन रे, एना आवेश में काज हेतौ रे? सरपंच भैया आब जे हेतै से बुझल जेतै, हम पहले तो सबटा सोच विचार कऽ रखने छी। हे बाजऽ से पहले सोच विचार ले, पहले से हम सोच विचार लेने छियै। हे कम से कम जेठ से बिन पूछने कोनो काज नहीं करी। अरे तू एतेक पैघ खर्चा असगरे केना उठा पेबे? भैया गाम वाली के इच्छा अनुसार ओ पोखरी के भीड़ पर का जे उतरवरिया खेत छै ओकरा बेच लेबा, कुटमैती कर। अरे चुप, पोखरी के भीड़ पर का जमीन बेच ले, पोखरी के भीड़ पर का ओना केना बेच लेबह? दुनू सहोदर में बाट बखरा भऽ गेल छौ जे बेच लेबह? गोसाई से क्षमा मांग। हे अपना सब पैघ से क्षमा मंगने केओ छोट नहीं भऽ जाइए की रौ सरपंच? हम की गलती करू जो हम हुनका से क्षमा मांगि लिए? अरे सब केओ अपना बाल बच्चा के निकले सोचैत अछि ने। गोसाई भैया रे कुछ तो अहीं के सोचऽ पड़त, आ गप सब भेला के बाद में गप टूटि जेतै आ ओहो एकटा खर्चक लेल। हे अहाँ के आ संग संग गामक प्रतिष्ठा दुनू पानि में मिल जेतै। हौ, बात तो तू ठीके कहै छ। पहले तू दोनों सहोदर अपना में बात बखरा कऽ लै जाए, फिल्मों के कहब कोनो गलत नहीं छै कि सब केओ अपन तऽ बाले बच्चा के बारे में सोचैया। एहो ओना पुरखो तऽ अपना बाले बच्चा के लेल अरेंज कऽ जाइ छथिन ने, जे बेर वक्त में काज आबै। ए दिलाय भैया अहूँ बड़ धड़फड़िया भऽ गेलहुँ। आइयो एतेक धड़फड़ा के तऽ ई सब काज होइ छै? यौ हमरा बुझने एकटा रास्ता अखन बचल छै, आ अहाँ यदि आदेश दी तो ओहि प्रस्ताव के आगा में हम धऽ देबै। राख ले रौ, बात रखबा में कोन हर्ज? ओ हमरा यदि मानै जायब तो गोसाई भैया अखन पाइ दऽ देथुन फिरन के कन्यादान में, आ जखन कन्यादान भऽ जेतै तो जमीन हिनका लिख देतनि। तऽ बढ़िया बात छै। एहिसँ बढ़िया नीक काज तोरो कहनाइ कोनो गलत नहि छै। एना मे घरक जमीन घरे मे रहि जेतै आ फिरन के काजो भऽ जेतै। की रौ फिरन, मंजूर छौ? रे रे एना किया मुँह फुलेने छै? रे बाद न मंजूर छौ कि नहि? रे आ कोनो शायद यदि बात ठहरि जेतै तखन हम कुंजी लै छियै। जँ कोर्ट कचहरी में गवाही देबऽ पड़तै तऽ हम दुनू गोटा सेहो ओतऽ जाकऽ दऽ देबै। हे, अहाँ दुनू महान भाव के हम पैर पकड़ के गोर लगै छी, बुझलहुँ कि नहि? अपन ई बुद्धि बुद्धि सब अपना लग में राखै जाइ जाउ। अयो, अहाँ सबके आर कोनो काम नहीं है की? हम अपन घरक बात हम समेट लेब अपना में। जाओ एतऽ से। रौ सरपंच, चलब एहिठाम सँ। आब हम एक मिनट एतऽ नहि रहब लो। आब हम अपन बेइज्जती एतेक नहि करबै। हे रौ, तो हम कोन बात कहि देलियै रौ जे एकरा छौंक लगने छै? तो सहोदरे सँ ने सहोदर भिन्न होइ छै। ओ गुलाय भैया, अहाँ तऽ सबटा गप सत्य कहि रहल छी, लेकिन हिनका अनसोहाँत लगै छै। यौ, दियादी डाह बड्ड खराब होइ छै, बड्ड खराब। अहाँ सब गेलो कि नहि? अहिना हमर मोछ उज्जर नहि भऽ गेल। हम सब बात बुझि रहल छियै। नहि तऽ भतीजी के एतेक नीक घर बर होय आ पित्ती पाई के चिंता करे, जखन कि सब तरहे पित्ती भरल पूरल होय। सरपंच चल। ओ ओ अहाँ नहि बुझलियै, घोर कलयुग छै, घोर कलयुग। मनुख कतऽ जाकऽ खसत तकर कोनो अंत नहि। चल चल चल। आब भऽ गेल ने दुनू गोटा के मोन शांत? सुनि लेलहुँ ने आवाज कथा? यौ, एकटा हम बात पूछू? पूछू ने, की पूछऽ चाहै छी? अहाँ जे छोटका बौआ संग स्वयं पर काबू नहि राखि सकलहुँ, ई नहि हमरा बुझाय पड़ल आ नहि बुझाय मे आयल। ये राधा, गाँव में सबके बुझल छै जे फिरन अपन कन्यादान ठीक कऽ लेने अछि। खाली अहाँ आ हमरा नहि बुझल अइ। अहाँ कोना बुझलियै जे गाँव मे ई बात सबके बुझल छै? घरे घरे जा कऽ पुछलियै की? ये एहिमे घरे घरे जा कऽ पूछऽ के कोन बात छै? गाँव में पैर धरिते ई सरपंच हमरा सब बात कहि देने छल। आयो, अहाँ जे एते टा के गप हमरा संग गेलहुँ से? सरपंच भैया अहाँके एना कहला जे हम कुटमैती ठीक कऽ लेने छी। वएह तऽ हमरा मना केने छलथि हेँ, जोर दऽ कऽ मना केने छलथि हेँ जे किछु बीत जाउ, अखन भैयाके नहि कहियौ। हम जखन उचित समय औतौ तखन ई बात भैयाके लग राखिए। एतेक दिन तऽ अहाँ मंदिरे बनाबऽमे व्यस्त रही, आइ फुर्सतमे एलहुँ हेँ तऽ आबि कऽ अहाँके कहिए रहल छी। यौ छोटका बौआ, अहाँके भैया जखन हुनकर सबके झांसा मे आबि सकै छथिन तखन अहाँके कोनो दोख नहि। ये राधा, आब हम सबटा बात बुझि गेलियै, लेकिन पाइये काज तऽ पाइये ने करतै ये। से तऽ बुझलहुँ, मुदा छोटका बौआ के कहब कि भैया के बुझल छलनि कि हुनका दू दू टा कन्यादान छनि, ई कोनो तरहे गलत नहि ने? हिनकर यह बात तऽ हमरा करेजा में करंट जकाँ लागि रहल अछि। हाँ, हमरा से ई अवश्य गलती भेल अछि जे अपन छोट भाय के धिया पुता के लेल हमर सोच ईमानदार नहीं रहि सकल। ए, जे भऽ गेलै से भऽ गेलै। एहि बात पर कोनो नहि। आगू की भऽ सकैत अछि ताहि बात के दुनू गोटा मिल कऽ सोच करै जाइ जाउ। भौजी, आब हम एहि कथा पर पुनः चर्चा करब, कोनो तरहक आब चर्चा नहि करब। छोटका बौआ, आब अहूँ कनि अपन भैया से शांत मोन से गप करू। हे, घरक बेटीके प्रश्न अछि ने। भैया, हमरा से बड्ड पैघ गलती भऽ गेल जे हम बेटी के नीक घर भेजबाक चाहमे सरपंच भैया के झांसा में आबि गेलहुँ। हमरा क्षमा करू भैया, हमरा क्षमा करू। नहीं नहीं बौआ, अहाँ के कोनो गलती नहीं भेल। तो my बाप अपन संतान के लेल नीके नहि सोचै यौ। हे, अहाँ दुनू गोटा कोनो सार्थक गप करब कि ओही मोझरायल रहब? भौजी, आब हम भैया के आत्मा के दुखी कऽ कऽ कोनो टा काज नहि करब। हम ई विचारि कऽ राखि लेलहुँ। अहाँ अहाँ फेर अपने से निर्णय लेबऽ लगलहुँ। हम जेठ छी ने बौआ, हमरा अहाँ सोचऽ दिअ। भैया तऽ आब हम की कऽ सकै छी? दोसर तऽ कोनो आब रास्तो नहि देखा रहल अछि। अच्छा बौआ, ओरिया कऽ बैसू पहिले। अहाँ एकटा बात हमरा कहू, अहाँ लग कतेक पाइ अछि? भैया अहाँ जे दादा लेल पाइ भेटै छलियै ने महीना खर्चाके लेल, ओ दादा बचा कऽ दुनू कोचीके नाम पर जमा कऽ दै छलखिन। ओ सबटा मिला जुला कऽ 4-5 लाख रुपया है, और गाम वाली के गहना से मिला देबै। छोटका बौआ, एखन दिन नहि ने ताकल गेल हन, कोनो ने कोनो लाख लगा कऽ साल भरक समय लऽ लिअ, ताबत हिनको कनि समय भेट जेतनि और बाकी पाइयो के इंतजाम भऽ जाए। हे कनि छोटकी करियो से एक बेर विचारि लिअ। भौजी गाम वाली के तो सेहो इएह इच्छा छै जे ई कुटमैती इनके बेटी के बीए पास केला के बादे करी। से तो हुनकर सोचनाइ एकदम ठीक छै। लड़का वाला से एहि विषय में गप नहि केलहक जाकऽ? कहने छलियै ने भैया, लेकिन हुनकर जे बहिनोइ छथिन से एकदम जिद ठानि कऽ बैसल छथि जे अगहने में हम कुटमैती करब। अहाँ जब संग में चलितहुँ तऽ सबटा बात के निश्चिन्ती भऽ जैता। अहूँ ना फाइनल बात तो अहीं के ने जाके करबाक है। हो हमरा गेला से हेतौ तऽ हम किया नहि जायब? हो भैया अहाँ के बात ओ केना नहीं मानता? अरे वहीं के नाम पर तो एहिठाम कुटमैती करे ला तैयार भेला है। एहन की बात अछि? भैया अहाँ के नहीं बुझल अछि ने, हम तऽ बेर बेर अहाँ के कहि रहल छी। हुनकर जे जमाय भेलखिन से अहाँ के पिसिया ससुर जे छथि हुनकर सारक बेटा छथिन। दादा ई कहीं नीलकंठ तऽ नहि गप कऽ रहल ये? हाँ हाँ भैया, हुनकर जमाय के नाम जे छनि से नीलकंठे छै। यौ अहाँ ई बात हमरा पहिने किया नहि कहलहुँ? हम तऽ अहाँके शुरुए से कहि रहल छी जे अहाँके नामे सुनि कऽ ओ सब तैयार भेलथि है। जा आब तू निश्चिंत भऽ जा, एहि कथा के भार आब तू हमरा पर छोड़, सब टाइम जा। भैया हमरा से बड्ड पैघ गलती भऽ गेल जो हम बेटी के मोह में आबि कऽ अहाँ से अभद्र व्यवहार कऽ देलहुँ। हमरा हमरा माफ कऽ दिअ। नहीं नहीं बौआ, हमरा माफ कऽ दिअ। कोनो बात नहीं छै, अहाँ हमर छोट भाय छी ने, अहाँके जगह पर शायद हमहूँ रहितहुँ। बात जहर के लागल पहिने गाछ जहर के रोपल, आब कोना काटै छै ई समाज के केहन कुटिलता, लोग बूझि नहीं पाबै छै। धुंध छटल सच भेल उजागर, धुंध छटल सच भेल उजागर, करुणा प्रेम के संगम भेल, करुणा प्रेम के संगम भेल, करुणा प्रेम के संगम भेल। मुदा ई सब कहियो हमरा सब लग नहि एलखिन। मोन तऽ हमरो बड होइत अछि, मुदा अहाँके बाबूजी के मोन डोलनि तखन ने। एना तऽ रोज फोनसँ भइए ने जाइए। कोन से तऽ हाल समाचार बुझि सकै, मुदा बेटा पुतोह कोना कऽ रहैत अछि से तऽ आबिए कऽ ने देखथिन। आ तारो के बड जिद जे एहि बाबा दादी के संगे लए चली। ये कनिया, हुनका छोड़ि कऽ असगरे तऽ हम नहि ने जा सकैत छी। एकटा तऽ हुनका मोन नहि ठीक रहै छनि आ दोसर संग संग चिड़चिड़ा सेहो भऽ गेल छथि। से तऽ ठीके कहै छथिन माँ, बाबूजी कोन बात पर कखन तमसा जेथिन से नहि कहि सकैत छी। पता नहि बाबूजी के कोन बात के खगता छै। हुनका खगता किया कोनो बात के रहतनि? भरल भरल पूरल परिवार छनि, अहाँ सब हुनक बेटा पुतोह। लेकिन अपन देह-दशा आब हमरो मोन नीके नहि रहैया, ताहि लऽ कऽ कनि चिड़चिड़ा भऽ गेल छथि। माँ, एहि तामसक तऽ डरसँ इहो बाबूजी लग जाइ छथिन, बिना गप किए डरसँ घुरि कऽ चलि आबै छथिन। बाबूजी सँ गप करैमे डर होइ छै? डर नहि माँ, संकोच, हिनका संकोच होइ छनि। हम तऽ हिनका बुझेलियनि जे बाबूजी सँ गप नहि कए पाबै तऽ हिनके सँ गप कए लेथिन आ समय देख कऽ बाबूजी सँ गप कए लियथिन। ई गप अछि बौआ, मायो सँ गप करै लेल कनिया के पैरवी अवश्य कोनो विशेष बात होयत। नहि नहि माँ, एहन कोनो बात नहि। हिनका तऽ सब बातमे हड़बड़िए लागल रहै छनि। किछु तऽ बात जरूर अछि। माय सँ कहैमे कोन लाज, आब तऽ हमरो सुनै लेल मोन लागि गेल अछि। खोलि कऽ कहू, की कहऽ चाहैत छी? माय, आब हमर सबके इच्छा जे अपना सब एक जगह समेट के रहितहुँ तऽ कतेक नीक होइता। अहूँ सबके मन लगिता आ हमहूँ सब निफिकिर रहितहुँ। बौआ, ई कोन निफिकिर रहैके गप कऽ रहल छी? इएह जे अहाँ सबके देखभाल लेल हम दुनू गोटामे से केओ नहि रहि पाबि रहल छी। बेटा, ई तऽ अहाँ बड्ड नीक गप कहलहुँ, मुदा खाली इएह गप रहितए तऽ अहाँ एते हिचकिचैतहुँ नहि। खोलि कऽ कहू, की बात अछि? माय, हमसब तऽ किरायाके मकानमे रहै छी आ प्रत्येक साल ई मकानके बदलबाक झंझट से लागल रहैत अछि, तऽ मन होइत अछि जे एकटा अपन वास होइतए तऽ बड्ड नीक होइतए। बौआ, एहिमे हमरा सँ पूछैके कोन काज? दुनू गोटा कमाइते छी आ मोन भेल अछि तऽ लऽ लिअ। माय, कोनो ढंगर मकान लेब तऽ कम से कम 40-45 लाख टाका पड़िए जायत। बौआ, आइ काल्हि तऽ किस्त पर मकान भेटिए जाइ छै। मोन भेल ए तऽ लऽ लिअ, जाहिमे अहाँ सब प्रसन्न ताहिमे हमरो प्रसन्नता। भाय, ई एम आई के चक्कर मे तऽ कतेक बरख बीत जायत आ तहू पर ओ सधत कि नहि से नहि कहि सकै छी। बौआ, तखन हमरा सँ की चाहैत छी? इएह जे किछु बाबूजी मदद कऽ दितथिन तऽ किस्तो पर लेनाइ आसान रहितै। बौआ, रहत तऽ अहीं सब लए, मुदा एखन एहि विषय पर हम अहाँके बाबूजी सँ गप नहि कऽ सकैत छी। अहाँके कने हमरा समय देबऽ पड़त। माँ, बाबूजी जाहि तरहसँ पैसा लुटा रहल छथिन, हमरा नहि लागि रहल छै कि हमरो सब लए किछु बचतै। हुनकर नामके डंका गाँवमे ओहिना नहि बाजि रहल अछि। हे, आब हम सबटा दुनू गोटेके बात बुझि गेलहुँ हन। हे, एहि माहौलमे एखन ई सब नहि बाजै जाउ। हम मौका देख कऽ अहाँके बाबूजीसँ अवश्ये गप करबनि। एखन अहाँ सब जाइ जाउ। ठीक। जकरा पर हम आस लगेलहुँ, जकरा पर हम आस लगेलहुँ, जकर भरोसे स्वप्न सजेलहुँ, जकरा पर हम आस लगेलहुँ, जकर भरोसे स्वप्न सजेलहुँ, सब मनोरथ टूटिए गेलै, सब मनोरथ टूटिए गेलै, ककरा व्यथा सुनेबै मन रे, ककरा व्यथा सुनेबै मन रे, आब कोना हम रहबै मन रे, आब कोना हम रहबै मन रे, आब कोना हम रहबै। अहाँके आवाज सुनला तऽ कहन पाइ गेल छल। आउ अयो तुला बाबू, अहाँ तऽ हमरा फोनो केनाइ छोड़ि देलहुँ यौ। पुरना नंबर तऽ कखनो लगिते नहि अछि। हाँ ठीके कहि रहल छी, हम तऽ नवका नंबर ने लऽ लेलहुँ। तऽ से हमरा देलहुँ किया नहि? ओ जानि बुझि कऽ नहि देलहुँ, सोचलहुँ जे अहाँ एखन रिटायरे भेल छी, किछु दिन अहाँ की कहै छै ओकरा तऽ कहै छै कथी के? अरे वएह छौड़ा छौड़ी जे बियाहक बाद जाइत अछि हनीमून, वएह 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 किछु दिन अहाँ हनीमून मना लिअ, आनन्द उठा लिअ, तकर बाद जे छै से अहाँके भाय हुनकर परिचय। ई दुखन छै गाम के संबंधे, ई हमर भातिज लगता। बच्चे में बेचारा के my बाप दोनों के स्वर्गवास हो गए, तैं ई बच्चे में अनाथ हो। लेकिन ई ततेक मेहनती आ समझदार छै से पूछू नहीं। रहे कनिकबे दिन में राधा से हिनका ततेक ने स्नेह भऽ गेलै जे एतऽ आबले जिद करऽ लगल। आ सच कहू तऽ आब हमरो हिनका से खूब स्नेह भऽ गेलै। यौ दुखा, बड़ मोन लगा कऽ अंग्रेजी पत्रिका पढ़ि रहल छी यौ, कते पढ़ल लिखल छी? गोर लगै छी कक्का। खूब मस्त रहू। अहाँ सभक आशीर्वादसँ तऽ हम मिडिले पास छी, मुदा गाम परहक लोक सब डॉक्टर दुखन PWD कहैया। अरे जाहि लगन से अहाँ ई अंग्रेजी पत्रिका पढ़ि रहल छलहुँ, केओ नहि कहि सकैया जे अहाँ मिडिले पास छी। कक्का अहाँ बुझलियै हम पढ़ै छलहुँ हेँ यौ, एहि महक हम फोटो देखै छलियै फोटो। अच्छा हेलो डॉक्टर दुखन PWD, ई भारी भरकम नामक राज की है से कनि हमरा बताउ ने। नहि बुझलहुँ यौ, जखन गाम पर ककरो पहिल पहिल बेर मोन खराब भेल तऽ सबसँ पहिले कोन दवाइ चलबाक चाही तऽ से बतेनहार के तऽ हम, ताहि दुआरे हमरा से बिना पूछने केओ डॉक्टर लग नहि जाइए, ताहि दुआरे हम पढ़लहुँ डॉक्टर। यौ आ ई PWD के मने? सेहो नहि बुझलहुँ काका। ककरो गाम में कल तल जे खराब भऽ गेल तऽ ओहो ठीक केनहार हम ही, ताहि दुआरे डॉक्टर दुखन PWD नाम पड़ल हमर। यौ अहाँ सुई आ पानि सेहो चढ़ाबऽ जानै छी? कक्का हम तऽ एकर मास्टर छी। यौ ई कोना सिखलहुँ? यौ लगबैत लगबैत सीख गेलहुँ। से कोना यौ? एकटा खिस्सा सुनाउ। सुनाउ। यौ गाम में पहिल पहिल बेर हम एकटा मसमतिया के सुइया देलहुँ। यौ 2 दिन बाद ओ आबि कऽ बफारि तोड़ि कऽ कानऽ लागल, कहलक बौआ केना कऽ सुइया दऽ देलक जे डाँड़ सँ डाँड़ फाटल जा रहल। यौ तखन की भेल? हैत की, फेर अपन दिमाग दौड़ेलहुँ, ओकरा बुझेलहुँ, गै बुढ़िया, एकटा छोटकी काँट जे गड़ै छै तऽ लोक 14-15 दिन बफारि तोड़ैया। गै हम तऽ तोरा एतेटा के सुइया देलहुँ है, सुइया, जो 5-7 दिन के बाद आबिहे। तखन ओकरासँ जान छूटल हमर। यौ दुखन, अहाँ तऽ बड़ काजक लोक छी। यौ भैया, हम सच कहि रहल छी ने? हाँ सुनाओ। दुखन जतेक मेहनती आ ईमानदार छै, खाली एकटा हिनका गलत आदत छै। की यौ? ई तमाकुलो खाइ छै। बुझा बुझाइत अछि जे आब ई आदत बुझाय छोड़ि देने छै। काका, ओना तऽ हम एक नम्बर तमाकू खेनहार छलहुँ हेँ, मुदा विश्वास करू, गोसाई काका के शरण में जहिया से एलहुँ, तमाकू खेनाइ हम एकदम छोड़ि देने छी। यौ गोसाई भैया, एखन तक भौजी हमरा लग पान लऽ कऽ नहि बहरेली अछि, कतहु गेल छथिन की? नहि नहि, कतहु नहि गेल छै, कनि मोन नहि नीक छै। की भऽ रहल छै? सएह तऽ नहि बुझि रहल छी। आउ आउ भौजी, बैसू, अहाँ तऽ बड्ड कमजोर भऽ गेल छी। बैसू काका। दियोर बाबू, आब मोन नहि नीके रहैत अछि। भौजी, साल भरि से ऊपर भऽ गेल अहाँ हाथक ई नसगर पान खेनाइ। ई पान नहि अछि दियोर बाबू, दियोर बाबू लेल ई हमरा हाथक स्नेह अछि। आब नहि बुझल कहिया हम अपना हाथक दियोर बाबू पान खुआ सकबनि। भौजी, अहाँ एना किया बजै छी? अरे केहन केहन बीमारी तऽ ठीक भऽ जाइ छै। यौ दुकान, हम ठीक कहलियै ने हौ? हँ, एकदम ठीक कहि रहल छी कक्का। आब बहुत समय बदलि गेल है, आब कोनो बीमारी एहन नहि है जकर इलाज नहि भऽ सकैया। दियोर बाबू, हमर कोनो पछिला जन्मक फल अछि जे भगवान हमरा एहन पालल पोसल बेटा हमरा लेल पठा देलथि। भौजी, अहाँके तऽ भगवान दुखन सन बेटा पठा देलथि, मुदा जखन हम 25 साल आगाँ के सोचै छी तऽ एखनहिसँ मन काँपि उठैत अछि। दियोर बाबू, अहाँ एतेक आगाँ के गप कहि रहल छी, हमरा तऽ एखनेसँ चारू कात अन्हारे अन्हार देखाइ दऽ रहल अछि। की होयत हमरा सबके? के देख रेख करत? पुरखक कैल व्यवस्था के छोड़े के फल एते भयावह भऽ सकैत छै, ई नहि बुझल। यौ तुलहा बाबू, आब जे समय आबि रहल अछि तकर अनुभव हम अखने से कऽ रहल छी। आबऽ वाला कालक ई विकरालता यदि समाज नहि बुझलक तऽ कोन भयावह परिस्थिति से गुजरऽ पड़ि सकैत अछि से सोचिए कऽ रोआ ठाढ़ भऽ जाइए। यौ, हम अपना लेल नहि सोचि रहल छी, हम तऽ अपन बाल बच्चा लेल सोचि रहल छी जे जे हम अपन जीवन के गाँथल माला के सुमेरु बनि कऽ तऽ छी, मुदा जे हम आइ देख रहल छी से हुनका सबके ई देखै के सौभाग्य भेटतनि कि नहि। हे भौजी, अरे समय कतौ ठहरलै ये, ओ कोनो न कोनो अपन रास्ता चुनिए लेत। जो तुला बाबू, लेकिन सोचऽ तऽ हमरे अहाँके ने पड़त। आबऽ वाला पीढ़ी के लेल हम सब किछु नहि सोचबै तऽ के सोचतै? नहि तऽ ओहनो समय भऽ सकैया जे जे 4 कन्हा के अभाव में लाश सबके नगरपालिका उठा कऽ लऽ जेतै। दियोर बाबू, आब हमरा बेसी काल बैसल नहि हैत, आब हम आराम करऽ जा रहल छी। मुदा दियोर बाबू, ओ खाइत भरे वाला बात अहाँ नहि बिसरबै। वेरी नाइस, बहुत सुंदर। आब हमरो आज्ञा दिअ, हमहूँ जा रहल छी। कका कनी काल और बैसू ने। ओ कनी हमरा बीपी जांच करेबाक अछि। नहीं यौ, हमरा रहे अहाँ बीपी जांच करबै लए दोसर जगह जायब। यौ आउ एतऽ, हम जांच कऽ दै छी। बैसू। एहिठाम बैसू। ला वाह कका, अहाँके बीपी तऽ जवानो के कान कटैया। यौ 130/90। बाप रे बा, की बीपी रखने छी कका अहाँ। औ दुखन, तू स्ट्रोक बना के एहिना बीपी जांच करे छा की? अरे बाप रे बाप, जब बारहन से नहीं झाँकि देत कका यौ। अच्छा आब हमरा जाय दिअ, चलै छी भाय। देखैत देखैत 2 मास बीत गेल। एहि बीच राधा बीमार पड़ि गेल। नर्सिंग होम के मगरमच्छी दांत में फंसल गोसाई बाबू आ सेवा भाव से कोसों दूर कलयुगी राक्षसक फेर में पड़ल राधा के हालत दिन पर दिन बिगड़ैत जा रहल छलै। देखू आगा। कका एते दिन बीत गेल मुदा काकी के हालत में कोनो सुधार नहीं भऽ रहल अछि। यो डॉक्टर की कहि रहल अछि? आब तऽ कोनो जांच बाकी नहीं रहि चुकल अछि। यौ कहाँ किछु कहैत अछि। जखन जाकऽ पूछै छियै तऽ एम्हर उम्हर के गप कऽ कऽ टारि दैत अछि, आ नहि तऽ 2-4 टा जांच और लिख दैत अछि। मोन आब घबरा गेल अछि। कका मोन घबरेला से की हैत? जखन भगवान विपैते देने छथि तऽ ओकर सामना करऽ पड़त। किया ने अहाँ दोसरो जगह काकी के लऽ कऽ जायके सोचि रहल छी। यौ दोसरो ठाम जे लऽ कऽ जैतियनि तऽ ओहो डॉक्टर मना करै छै। से किया? कहैया जे अपना रिस्क पर ले जाना है तो ले जाइए। वो अखन जाय वाला स्थिति में नहीं छै। एहि स्थिति में अहीं कहू जे हम की करू? कका अगर हमर मानी तऽ काल्हिए कने अस्पताल से काकी के लऽ कऽ चलियौ। दुखन बुआ अहाँ एना किया बाजि रहल छी यौ? हुनका हुनका घर पर आबि कऽ अहाँ की करबै? हम कहै छी ने कका, अहाँ काकी के लऽ कऽ घर पर चलियौ। लेकिन किया से तऽ बुझियै। एखन हमरा बारे में हमरा से नहीं पूछू। एहन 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 कोन बात अछि? कनी कनी कहू ने, फरिछा कऽ कहू ने बौआ। एहि 2 मास में हमरा हॉस्पिटल में एक आदमी से बात भेल। ओ बतेलक जे डॉक्टर तऽ पहिले बुझि गेल जे काकी 1 से 2 मास बहुत तऽ बहुत। बौआ बौआ कनी और खुलि कऽ कहू, कनी और खुलि कऽ कहू। ओहिना ओहिना हमर बामा आँखि आइ भोरे से फड़कि रहल अछि। ओना तऽ जे भाभी हेतै से तऽ हेबे करतै। कका काकी बहुत तऽ 2-3 मास बहुत। दुखन दुखन अहाँ एना नहि बाजू, ई नहि भऽ सकैत अछि। अहाँके काकी हमरा छोड़ि कऽ चलि जेतै। रिटायरमेंट के बाद इस समाज, भाई, बंधु, बेटा सबके देखलहुँ। सब एहि स्थिति में हमरा लग केओ नहि अछि। हम एकदम असगर भऽ गेल छी बौआ। राधा, राधा, अहाँ बिना हम जीव कोना? राधा, अहाँ बिना। यौ, जहियासँ हम ओछान धेलहुँ हन तहियासँ अहूँ घर धऽ लेलहुँ हन। जाउ, कनी काल बाहर घुमि फिर आउ, मोन बहलि जायत। अहाँके अहाँके छोड़ि कऽ हम असगरे कतऽ जाउ? हमरा लग एखन अछि ने। से तऽ ओ छै, मुदा मुदा हम आब अहाँके आँखिसँ दूर नहि करऽ चाहै छी। बेटा बेटी पुतहु सब तऽ छोड़ि कऽ चलि गेल छै, हम कतऽ जाउ? यौ, आब हमरा बिनु रहबाक आदत डालि लिअ। आब हम पूछि रहल छी, हमरा लग आब बेसी समय नहि बाँचल रहि गेल अछि। ए, खबरदार जे अहाँ एहन बात बजलहुँ तऽ हम अहाँके टोकनाइ छोड़ि देब। यौ, अहाँ हमरा एते मानऽ लागब एहि बातक आस हम सपनहुमे नहि केने छलहुँ। जग छोड़ऽसँ पहिने सिन्दूर भरल सीत हम जग छोड़ऽ जा रहल छी। अहाँ अहाँ की कहि रहल छी? आब आब जे एको बेर अहाँ एहन बात बजलहुँ तऽ हम अखनेसँ टोकनाइ छोड़ि देब, से अहाँके हम कहि दै छी। यौ, हमरा आइ बाजऽ दिअ। देह त्यागऽसँ पहिने हम अहाँसँ एकोटा बात नुकबऽ नहि चाहैत छी। हमरा अहाँसँ किछु जरूरी बात करबाक अछि। कहू ने, की कहऽ चाहै छी? यौ, जहिया अहाँ मात्र एकटा साइकिल लेल हमरा 6 मास धरि नैहरमे छोड़ि देने छलहुँ, हम अपना आपके तहिये मरल बुझि लेने छलहुँ। कहियो तऽ माय बाप लेल, कहियो सास ससुर लेल, और कहियो धिया पुता के मुँह देख कऽ जीलहुँ। कखनो ने कखनो हमर मोनमे ई टीस अवश्य रहल जे अहाँ हमरा एकटा साइकिल लेल छोड़ि देने छलहुँ। राधा, ई धनक चाह कहिया तनक चाह में बदलि गेल? आ ई धनक चाह कहिया मोनक चाह में बदलि गेल? आ ई मोनक चाह कहिया आत्मा के चाह में बदलि गेल, से बुझि नहि सकलहुँ। ए, हमरा जे गलती भेल होय अहाँ हमरा क्षमा कऽ दिअ। हे, एखने ने अहाँ हमरा कहलहुँ जे अहाँ हमरा आब आत्मासँ मानै छी। आत्मासँ मानै वाला आ मानै छी ककरो एक दोसरसँ क्षमा नहि मांगैके छै। हे, अहाँके आँखिक नोर हमरासँ आब नहि देखल जा रहल अछि। लिअ, हम अपन आँखक नोर पोछि दै छी, मुदा हे, आब अहाँ एहन गप नहि बाजू। यौ, आब हमरा खाली अहाँ लेल जीवैके इच्छा भऽ रहल अछि, मुदा एहि जन्ममे आब ई सम्भव नहि भऽ सकैत अछि। यौ, हमरा आशीर्वाद दिअ, हम जहिया जहिया जन्म ली अहीँके संगनी भऽ कऽ जन्म ली। यौ दुखन, ये दुखन अहाँके काकी की सब बड़बड़ा रहल छै कनि देखियौ ने यौ। यौ हमर आँखिक चारो ओर अन्हार भेल जा रहल अछि। किछु लोक आबि कऽ लोगमे ठाढ़ भऽ गेल छथि। यौ हमरा आब नहि रोकू, आब जाय दिअ। ये ई छोरा के दुख केहन होइ छै अहाँ सब बुझैत अहाँ अहाँ तखनो छोरा के गप कऽ रहल छी। कखने हमरा काकी के देखा। बौआ कनि तू ही देखक। दुखन बेटा, एहि जन्म में हम अहाँके अपन कोखसँ जन्म नहि दऽ सकलहुँ, मुदा कोनो ने कोनो जन्म में हम अहाँके अपन कोखसँ अवश्य जन्म देब। हे हमर बेटा, हमर रथ आबि गेल अछि, अहाँ हिनकर ध्यान रखबनि। अपना दुख के पीबिका हरदम अनकर सुख ले रहे बेहाल, क्यों नहीं जाने एहि नारी के कार्य भाव मन के हैं विशाल। सपना टूटल बिखरल दुनिया, सपना टूटल बिखरल दुनिया, एहि दुनिया में रहब कोना, अहाँ बिना हम जियब कोना, अहाँ बिना हम जियब कोना, अहाँ बिना हम जियब कोना। अहाँ सब हेलो हेलो सब लोकनि से आग्रह जे कृपया 2 मिनट आर धैर्य धारण करी, कियाकि देखलहुँ आनंद उठेलहुँ नाटक में के कोन रोल में छला से एक बेर पूछि तऽ लिअ। मंचनक लेल कलाकारक लेल तऽ हम पात्र परिचय करबै छी। पात्र गोसाई के रोल में छलाह श्री शंभू झा, सरपंचक रोल में छलथि श्री नूनू झा। श्री नूनू झा आओ थोपड़ी पारि के स्वागत कर सब गोटे। तुला बाबू के रोल में श्री श्रवण कुमार झा, बहुत बढ़िया। हाँ हाँ खड़ा करवाएंगे। गुलाई के रोल में श्री अजीत कुमार झा, बहुत बढ़िया। डॉक्टर दुखन पीडब्ल्यूडी के रोल में श्री मिहिर मोहन ठाकुर, हिरन श्री अभय कुमार झा, बहुत बढ़िया। चतुर्भुज अमरजीत चौधरी जी, बाल कलाकार सक्षम अछि उपस्थित। राधा के रोल में छली श्रीमती पम्मी झा और सक्षम बाल कलाकार सक्षम थोपड़ी पिटियन हिनको लेल पालो हम बढ़िया सुनेने छलथि। चलू रेखा के रोल में श्रीमती अंजलि चौधरी, निर्देशक राजेंद्र कुमार। एक्चुअली 30 वर्ष भ गेल हमरा सबके ई नाटक शुरू केनाइ। 85 में फर्स्ट नाटक पेश केने रही आ जे आशीर्वाद आ प्यार अहाँ सबसँ भेटल अछि हम सब अपने सबके धन्यवाद दै छी। अहिना आशीर्वाद दैत रही, अहिना नाटक होइत रहू। निर्देशक में दोसर निर्देशक श्री शंभू झा। निर्देशन में एहि बेर हमर पहिल प्रयास छल, ताहि लऽ आशीर्वाद। पार्श्व ध्वनि रमन कुमार ठाकुर जी, पार्श्व गीत श्री चंद्रकांत मिश्र, संपूर्ण मंच व्यवस्था श्री शैलेंद्र कुमार मिश्र, गंगेश कुमार पाठक, राजकृष्ण राज, मनोज कुमार झा, विनय कुमार झा मिंटू। हम सब कलाकार से आग्रह करब जे एक बेर सब गोटे मंच पर आउ, एकटा फोटो सेशन हैत। लेखक थिका अमन कुमार झा। एहि लगा तेसर नाटक। एक बार हाथ हिला दियो, एक बार हाथ हिला दियो। हिनकर पहिल नाटक ठेस हम सब देखने रही। दोसर नाटक के पिछला साल कमरथुआ, जाहिमे हम छलहुँ हेँ बसहा बनल। आ तेसर नाटक हैया ई देखलहुँ अपने सब, अहाँ बिन हम जीव कोना। सब गोटे एक बेर संपूर्ण मंडली के लेल एक बेर थोपड़ी पारू। जय हो।